बनेबै झोर, बथुआ के साग में मार धऽ के बनेबै झोर। अंगना में जे बैस के खेबै देखतै गांव के लोग। हाँ हाँ, किया ना, किया ना गे मौगी निर्लजिया सब, आँ किया ना देखतौ भरि गांव के लोग। तू जे हमरा खेत में से साग तोड़ के आनलही से तो भरि गांव के लोग देखबे कलकौ, हाय, देखबे ई जे कलकौ एलखिन तोरा। हन तर आ, बुढ़ा रंग जवानी वाला ताव देखलखिन हाँ, हन। गे बूढ़ तोहर माय हेतौ, गे बूढ़ तोहर दादी हेतौ, हम अखनी बूढ़ फेर गे। खबरदार, हिनका कोन सबूत हन जे हम हिनका खेत में से बचा, हिनका के कहलकन कि हम बथुआ तोड़ के लेलियै? अच्छा। सौंसे जे है चोर हिनके लिखा गेल ना। हे, तू हमरा खेत में से बथुआ त बथुआ गोट के पत्ता छोड़ा के लेले हन, तोरा देखलकौ कथी? ऊ कहलकौ हमरा बनुकवा के बहू। गे दाई, गे दाई, ई मौगी केहन है, सही बात कहे है। आइ के दुनिया में केकरो भलाई नहीं धारे। ई मौगी के लवो गेलिए, सागो तोड़ दिले, आ बेसी के सागो बांट के लऽ लेलकै, आ कते जे है धोछी हमरे फंसा के चलि गेलै। धोछी के छोड़बै नहि, ऊ की बुझे है, आँय? ऊ नहि, हम नहि साग बनेबै तऽ ओकरो बनबे देबै। कहै छियन हम तऽ देखथिन जतबे है ततबे तोड़लियै। है। है, हिनका के कहलकन कि हम साग तोड़लियन है? झूठ बोललन मौगी। अरे बनकुए के बहू जे है, बथुआ त बथुआ सबटा सरसों के पत्ता छोड़ा कर रंची आर उखाड़ के मचोड़ के झोरा में धो लेलकन। हैं, आ वएह जे हमरा एते दऽ देलक, हम जे बुझतियै ओ धोछी हमरा बथुआ के साग दऽ के फंसा देत तऽ हम किनो नहि जैतियै ओकरा साथे साग तोड़ी। यानी कि तू नहीं तोड़लो हो, उहे मौगी तोड़लकै? अरे नहीं, हम नहीं तोड़लियै, बुझलियै? गे धोछी, तू की बुझली बेलना चौकलापुर वाली दरभंगा वाली के फंसा देबे? गे तू 20 त दरभंगा वाली 420 है। ऐ, खेल नहीं खेलाबा, खेल नहीं खेलाबा। ऊ मौगिया कहैया जे तू तोड़लो, तू कहै छौ ऊ तोड़लो। बाकी यहाँ बतथिन, आइ तक हम केकरो खेती पथारी केकरो आइ धूर पर लाइत देलियै? हमर घर वाला कहे कि ये मौगी नीमक रोटी खो, लेकिन केकरो आइ डरे पर नहीं जा। हिनका बुझाइ छन आइ तक कोई कहि दत कि दरभंगा वाली चोरी चपाटी कर छै? तू जे नहीं तोड़लो हो त चल त, चल त पूछबो, पूछबो। चलथिन ना, हम देखा दै छियै अखने एकरा झूठ बोल। कहि देलियौ मौगी, आइ दिन से जे हमरा कुछो उपराग कोई कहलको तो तोरा हम जिनाइ मुश्किल कऽ देबो, बुझलियै ने? काकी जिनाइ के मुश्किल कऽ देबी। हाय। तोहर बौ कहलको एकर नाम, आ ई मौगी कह रहल छौ आइए तोरा बौ बौआ, बोला अहाँ के कन्या 3 नंबर के झूठी है, बुझता साग तोड़ल के हुआ फंसा के ना देल के हमरा। कहलियै? आँय? आँय? कते झूठ बोले। केहन बात बाजै छी अहाँ? हमर घरवाली कहिया अहाँ के नाम, अहाँ के जमा घरवाली के? अरे बताउ ना घरवाली के, बोला बताउ ना। ये कतऽ छी रे? ये बेलना चकला वाली। आइ एम्हर आउ तऽ। कहाँ एम्हर आउ। कहै नहि छै। आँय, ई कहैया अहाँ के नाम, आँय? देखियौ तऽ। आइए आँय? दोस्तीनी केहन छी अहाँ? आँय, एहने एहने के कहै छै जे गाछ पर चढ़ा के छह जे मरबा, हम तऽ खेत में गेबो निकले कते अहाँ जे शनिचर हे झूठ नहीं बाजी से कह दै छी, उल्टा ले चोर, उल्टा ले सीना चोरी कर छै, हमरा फंसबै छी अहाँ। कखन हम तोड़लिए? अहाँ जाके नहीं तोड़ लिया? हाँ? गै माय, कते झूठ बजे। आइए चोरी करू अहाँ या नाम फंसा दरभंगा वाली के। ये उल्टा ले भगवा, हमर हमरा घरवाली लागल जब छलियै। कहैया कि नहीं केलकै चोरी, तऽ अहाँ किया हमरा घरवाली के नाम कहै ऐ, छी? सीधे सीधे हमरा कह जे दुनू में से के हमरा खेत में साग तोड़ले? हम ये नहि काहे गेलियै। हम नहि तोड़ले, ई हमरा लागल के छल कि तोड़बे लगी के चालू कनी, अखने ने बरसात छी फरल। गे दैया, गे ई दैया, कहतौ पोखरि में डूब जाला तऽ तू पोखरि में डूब जेबही? अखन तू कहै छली कि हम नहीं गेलियै, आँय? अरे पोखर में ऊ की डूबतै, डूबतै गेली हम, कियाकि अगले दिन झरकल ही काकी के जरना चोरा के लऽ एलै ई, आ गारि पढ़े दोसर की। ये दोछी तोरे जी के हम जाना चोरा के लइले। आय तू तो एक नंबर के चोर छे। आय कथी के चोर, कथी के? हमरा कोई कह सकै है टोला पर हो गे हटिया पर जे गेला दुगो समोसा जे खैली, कंठी ने घाव कैली, तो तू नहीं भेली चरनी? आ अरे धोछी, दूगो समोसा जे चोरलियै तऽ हम तऽ आधे खेलियै, डेढ़ गो तऽ तोरे खिए। ये धोछी तू तो एक नंबर के छे, एक नंबर के छे। चोरी हम? आँय? आगे हमरा तऽ दोष देली, आ तू जे खलीफा के दोकान में जाके चार गो कुरकुरा लेली, तहू में तऽ तीन टा तू ही खेले। ये धोछी अपन सिया के जेबी से निकाल के 10,000 रुपया चुरा के देलू से चुपचानी ला, चुपचानी से ला हमर ढौआ। कथी के पैसा, कथी के पैसा? ला सारा मुंह तो हमर पैसा ला, ला हमर पैसा नहीं जब हो गया हमरा जेब में से 10,000 रुपया तू ही निकालने रही, हम कहे छलियै हमरा जेब में से हरा गेलै। एकरे कहे नहला पर दहला। आ मगी तू अपने से अपने फंसले, आ तो घर वाला तोरा बढ़िया से कुटतो। हां, हम कहे छलियै हमरा जेब में से पैसा हरा गेलै, आ तोरा से जे पूछने छलियै तऽ तू कहे छलियै हम नहीं देखलियै। आँय? बचा आँय? गेलियै। आ ई 10,000 रुपया आइ ओकरा देली, चोरी के भंडा फूट रहल है, चोरी के भंडा फूट रहल है। लेली हन पाइ। तू बीच में कथी ला टोकली? अरे चला देती रे दहला पर दहला। कहै छै चोर चोर मसियौत भाई, आ जब दुनू में जे टक्कर चलै छै तऽ सारा पोल सामने आबै छै। हम कहै छलियै हमर घरवाली चोरनी नहीं है, ई तऽ सी नंबर के चोरनी है। चोरनी आँय? सोच के तोर ग्लास शरम नहीं छै, ग्लास शरम नहीं छै, सोच के नहीं यौ, आब की देखै छियै अहाँ सब? देख लियौ, देख लियौ यौ, हमर तऽ खेत उजाड़लक से उजाड़लक, न जाने हमरा संगे संगे कते लोक के चोरी केलकै। आ अपने में देखियौ जे महाभारत करै छै। देख लियौ, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर एहन दोस्ती हैत और एहन एहन कांड करैत हम तऽ बचि कऽ रहब, नहि तऽ दोस्ती में कुश्ती जे कहै छै से नहि कऽ लेब।